आब हम आबि जाइ छी दूटा चीज। जखन अहाँके क्वेश्चन देने रहत कि एहिमे से तत्सम शब्द थिक, एहिमे से देशज शब्द थिक, एहिमे से विदेशज शब्द थिक, तखन चुनबै कोना, पहचानबै कोना? आ रहबे टा करै छै क्वेश्चन, 100% रहै छै। तखन अहाँके किछु ट्रिक के उपयोग सेहो करऽ पड़त और किछु एका दू बेर अहाँके पढ़ऽ सेहो पड़त। मुदा ई ट्रिक के अलावा बाहरी क्वेश्चन नहि रहै छै। तऽ देखियौ, तत्सम शब्द अर्थात संस्कृतक शब्द, संस्कृतक शब्द, तद्भव शब्द विकृत, यानी तद्भव की कोन शब्द के कहलाबै छै? तद्भव अर्थात विकृत, विकृत मतलब बिगड़ल संस्कृत शब्द जे मैथिली में प्रयोग होइत अछि। चिन्हबाक ट्रिक। तब देखियौ, पहिल ट्रिक अहाँके भऽ गेल, एतऽ ध्यान से अहाँ सब देखियौ। पहिल ट्रिक भऽ गेल कि जँ अहाँके तत्सम अहाँके दऽ देत कि अक्षर, अक्षर कोन शब्द थिक, तखन की करबै? तऽ ओकर पहचाने के ट्रिक देखियौ। आखर कोन शब्द थिक, क्षेत्र कोन शब्द थिक, छाउर कोन शब्द थिक, तखन तब देखियौ तत्सम शब्द में अहाँके अक्षर, ई क्षत्रिय वाला छ अक्षर रहबे टा करत, ई अहाँके पहचान। जँ ई अहाँके क्षत्रिय वाला छ जे रहत कतौ, चाहे शुरू में रहे, चाहे बीच में रहे, चाहे अंतिम में रहे, तऽ बुझि जेबनि कि ई तत्सम शब्द थिक। ई गारंटी के साथ हम कहै छी। आ जँ ई अक्षर नहि रहि के ख और छ कतौ रहे, कतौ रहे, तऽ बुझि जेबनि कि ई तद्भव शब्द थिक। जँ अहाँके मानि लिअ अक्षर दऽ दे, हे देखियौ एतऽ गोल देखियौ कनि ध्यानसँ, ई देखियौ एतऽ अक्षर आयल छै, अक्षर आखर, एतऽ ख आयल छै, अछि अछि, तऽ ई अहाँके आँखि आँखि, ख आयल छै, राक्षस राक्षस, मैथिली में तद्भव में राक्षस कहै छी, तऽ एतऽ छ देखियौ आयल छै, मतलब कनि विकृत भऽ के मैथिली में जे बाजल जाइ छै तद्भव कोन शब्द भेल, मतलब प्योर मैथिली नहि भेलै, मुदा संस्कृत से ओकरा तोड़ि फोड़ि के मैथिली में बाजल जाइ छै, तखन ओकर तद्भव कहलाबै छै। एतऽ छाड़ देखियौ, छ छै छाउर, छ के प्रयोग भेल छै। क्षेत्र देखियौ, एतऽ क्षेत्र में अहाँके खेत भऽ गेल, ख छै, ख के प्रयोग छै। तकर बाद एतऽ ध्यान दियौ, तऽ अहाँ सब बुझि गेलहुँ कि पहिल ट्रिक याद राखब, जतऽ अहाँके छ नजर आबि जायत तत्सम आँखि बंद कऽ कऽ दऽ देबै, जतऽ अहाँके ख और छ नजर आबि जायत तऽ बुझि जेबै कि तद्भव शब्द छै। बुझि गेलहुँ? तकर बाद एतऽ आबि जाउ। दोसर शब्द अछि, दोसर शब्द अछि तत्सम शब्द। आ तत्सम शब्द कोना पहचानबै? तब देखियौ, ई अहाँके श्रवण वाला जे स्र जे रहत, श्रवण वाला स्र, जाहिमे अहाँके श्रवण वाला स्र जँ जतऽ नजर आबि जाय, चाहे बड़का बड़का अक्षर शब्द रहे, ओहिके बीचो में कतौ नजर आबि जाय अहाँके, तऽ अहाँ आँखि बंद कऽ के तत्सम पर लगा देबनि। आ तकर बाद तद्भव के कोना पहचानबै? तऽ तत्सम वाला शब्द में ई श्रवण वाला स्वर रहबे टा करत, जेना श्रावण आश्रय अहाँके स्र तऽ छै। और तद्भव में देखियौ ई स ई अहाँके षटकोण वाला दंत सँ अहाँके रहबे टा करत, जेना सावन साउन, साउन कहियो चाहे सावन कहियो, मैथिली में दुनू अहाँके कनि विकृत कऽ के एकरा जे छै से बाजल जाइ छै। एतऽ देखियौ आश्रय से आसरा, आश्रय से आसरा बनल अछि। तऽ याद रखब जतऽ श्रवण वाला स जे अहाँके भेट जाय ओतऽ अहाँ बुझि जेबनि कि ई तत्सम। देखियौ तीनटा चीज पूछै छै, या तऽ अहाँके तत्सम, तद्भव, देशज, विदेशज, ई चारि, हँ चारिटा, चारिटा में से, लेकिन ज्यादातर पूछत तत्सम या तद्भव या देशज सब। देशज में ओहो दुए चारिटा जे कुसियार भऽ गेलै, गझनौट भऽ गेलै, खपटा भऽ गेलै, तऽ इएह मैथिली शब्द सब अहाँके जे प्रचलित छै ओ अहाँके बार बार पूछै छै। बड़ विद्यार्थी सब फोन करै छै। तब देखियौ अब तत्सम शब्द, तद्भव शब्द, तत्सम शब्द आ तद्भव शब्द तऽ बुझि गेलहुँ। चलू ट्रिक नंबर 2 बुझि गेलहुँ, आ ट्रिक नंबर हम 2 पर आबि जाइ छी। मतलब ई तऽ अहाँके पहिले 2 में देखियौ, 2 में की कहलहुँ कि मात्र जतऽ अहाँके स्र और जतऽ स नजर आबि जाय, स्र नजर आबि जायत तऽ बुझि जेबनि कि ई अहाँके तत्सम छै, आ ई वाला स जे नजर आबि जायत तऽ बुझि जेबनि कि ई तद्भव छै। दोसर गप इहो अहाँके कहि देलहुँ कि एतौ स के प्रयोग आयल छै, नहि एहिमे नहि आयल छै। ट्रिक नंबर 3 पर आबि जाइ छी। चलू ट्रिक नंबर 3 पर आबि जायब। आब देखियौ तालब स, तालब स जतऽ अहाँके नजर आबि जाय, जतऽ चाहे पहिल में, अंत में, मध्य में, जतऽ नजर आबि जाय ओ अहाँके तत्सम शब्द थी। याद रखब तत्सम शब्द थी। और जो अहाँके स, तऽ देखियौ अहाँके सर ओहो में स छै, तऽ जी स ओहो में छै, आ ट्रिक नंबर 2 में छै, ट्रिक नंबर 3 में छै। तऽ अहाँके जतऽ तालब स और ई श्रवण वाला स छोड़ि के अहाँके स नजर आबि गेल तऽ ओ अहाँके तद्भव भऽ गेलै, दुनू में छै। बुझि गेलहुँ? तब देखियौ देखियौ जेना तत्सम शब्द भऽ गेल, ई तद्भव शब्द भऽ गेल। जेना सलाका, सलाई, सलाका, ई तालब सबके एतऽ प्रयोग भेल छै, एतऽ सलाई भऽ गेल। आसीन, आसीन, एतऽ देखियौ के प्रयोग भेल छै, एतऽ तालब सबमे आधा स के प्रयोग भेल, चाहे आधा होय आ चाहे पूरा होय, याद राखब। एतऽ देखियौ परसब, परसू, एतऽ अथी वाला सब भेल छै, दंत स के प्रयोग भेल छै। एतऽ देखियौ सत स, एतऽ तालब स, एतऽ दंत स के प्रयोग भेल छै। तऽ तालब स जतऽ नजर आबि जायत अहाँके तत्सम पर दऽ देबै, आ दंत स जतऽ नजर आबि जाय, मतलब ट्रिक नंबर 2 में दंत स छै आ ट्रिक नंबर 3 में दंत स छै, जतऽ अहाँके नजर आबि जाय ओ भऽ गेलै तद्भव। आ देशज शब्द तऽ बहुत आसान छै, ओ हल्का छै, ओ हम अहाँके बता देब। ओहिमे तऽ 2-4 टा छै जे घिसल पिटल जे छै से बार बार पूछै छै। ट्रिक नंबर 4 देखू, ट्रिक नंबर अहाँके 4 भऽ गेल, जाहिमे देखियौ आब ई अहाँके तालब स और दंत स, तऽ ई जे अहाँके स जे रहत अहाँके, तऽ अहाँके जे छै से आँखि बंद कऽ के जे छै से तत्सम में लगा देबै। मुदा तत्सम शब्द में उर्धंत स वर्णक प्रयोग होइत अछि, जखन कि तद्भव शब्द में एकर प्राय लुप्त भऽ जायत, मतलब एकर प्रयोगे नहि होइ छै। यानी ई आधा या पूरा जे भी छै प्रयोग हैत, मुदा तत्सम जे एतऽ बता रहल छी। देख जेना अहाँके कास्ट भऽ गेलै तऽ एतऽ अहाँके काठ भऽ गेलै, कास्ट एतऽ आधा स ठ संजू छै, एतऽ स जे छै अहाँके लुप्त भऽ गेलै, विलुप्त भऽ गेलै, हेरा गेलै, एते बुझियौ अहाँके प्राय लोप लोप भऽ जाइत अछि, बिला जाइ छै। तकर बाद एतऽ देखियौ, हे देखियौ, एतऽ हमरा जते उदाहरण अपना भरि जते भेटल ओ तऽ हम डालि देलहुँ। जेना ओष्ट भऽ गेल, देखियौ ओठ भऽ गेल या ठोर भऽ गेलै, मतलब सब लुप्त भऽ गेल छै। आ जते हमरा उदाहरण भेटल सबटा मे आधे वाला सब भेटल, पूरा वाला सब तऽ एकोटा एखन हमरा नहि भेटल। जँ अहाँ सबके नजर मे अछि तऽ बाजब। तकर बाद देखियौ, आ यदि हेबो हैत पूरा स तऽ भऽ सकै छै कहीं मैथिली शब्द मे हेतै, देशज मे हेतै, विदेशज मे हेतै, ओ भऽ सकै छै। लेकिन एकटा तद्भव आ तत्सम दूटा ऑप्शन चुनै के ई हम तरीका बता देलहुँ। जखन अहाँके ई ऑप्शन देने रहतै तऽ आँखि बंद कऽ के अहाँ सब चुनू। ज्येष्ठ जेठ, पृष्ठ पीठ, पुष्प फूल, पोष पूस, चतुष्पादिका, चतुष्पादिका यानी चरपाई के खटिया के कहै छै चौकी, यानी चतुष्पादिका अहाँके खटियो के कहल जाइ छै जकरा चारिटा पैर होइ छै। इष्टिका ईटा, पुष्ट ऊँट। तऽ देखियौ एहिमे जते स छलै सबटा लुप्त भऽ गेलै, बिला गेलै। तकर बाद याद रखब ई री जे छै, ऋषि वाला री वाला शब्द अहाँके जतऽ नजर आयत ओहिमे अहाँ आँखि बंद कऽ के तत्सम दऽ देबै। बाकी तद्भव में या लगभग में मैथिली में एहि टाइप के कोनो शब्द नहि छै। लेकिन ई री वाला हमरा एकोटा उदाहरण नहि भेटल, हम ऋषिए मानि लै छी। चलू ने हम ऋषिए मानि लै छी। ऋषि, ऋषि शब्द कोन शब्द थी? संस्कृतक शब्द थी। बुझि गेलहुँ? तब देखियौ तऽ ई आजुक क्लास हम एतऽ विराम